नमहान है इतना है आओ, आओ, फोन आओ। क के जब बजलिए त इतना है गोर खुश लगै रहो छै खुश बाबू रहो खुश देखियौ रहो। मेहमान नीक एलखिन गोर लगै छै माँ। नीक केलहुँ नीक केलहुँ ये जे रही त एलहुँ। जाओ ना यहाँ अगरबत्ती देखाइयौ ना एना नहि आय, बजै भौजी। हां मेहमान गोर लगै छै खुश रहू खुश रहू खुश रहू कनिया कुर्सी दियौ मेहमान के गे दाय मेहमान एले तऽ तू मुँह किला चमकाबै छी पानि आर दहु हटुन माय हट हमरा ई ई आइ से है कन्यान अच्छा बैठ हमरा ई हमरा तऽ बाप अपना पता बियाह नहीं कऽ कऽ सोहाई है पछताइ बुढ़बा छियै। छियै कते बजे लागै छै अच्छा बैठथिन बैठथिन मेहमान बैठथिन अरे की बैसू कपार कपार बैसू है मेहमान किया ओना बजै छथिन बैसत बैठू ना मेहमान बैठू ना बैठ के बात करू ना अरे कथी बात करू कथी बात करू है ई नहीं ई कर बैठे ता ता से जाओ देखिए देख आय, एना है नहीं तऽ हम कैसे लेलू हमहूँ चलै छी जा, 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 पाहुन, हमरा पाहुन। बस के बात नहीं है ये हमर। शर्मा कहीं के बेल से हां कते लेकिन गुस्सा नहीं है गुस्सा नहीं है, गुस्सा थूक दिया गुस्सा थूक दिया दिया पहिने एहने एहने मर्दबा के बहु भाग जाए दोसरा संगे मारबो कि मुँह मुँह के फुला देबो गई छौरी बुझलियै अच्छा से रहू ने घर परिवार लोक अच्छा से अरे देखै नहीं छियै भौजी आय गप पकड़ के हन होए का सुन मेहमान अरे हम तऽ जोर अपना से से नहीं बियाह बात कऽ के पछता गेली समझावे बुझावे छियै जोर से नहीं बात सब दिन आय, तू नहिरे में रहबी हाँ नहिरा कै दिन के 4 दिन के लेल बेटी जते ससुराल में बसै छै तते नाम होइ छै नीक होइ छै कहै छै कहानी में बेटी जे बेटी के दो नहिरा से डोली उठै छै आ ससुराल से अर्थी उठै छै बेटी के की स्वर्गे बास की ससुरे बाप जते बेटी ससुराल बसबी तते लोक जे छै से बड़ाई करतौ ये हमरा तऽ सिहनता लगले है जे बुआ पोता कहियो मिस कॉल मारते हमरा मोबाइल पर देख ली आय, देख ली हमरा एको बेर कॉल कऽ के नहि कहै जे केहन छी ओतऽ बाली आ केहन नहि छी अच्छा, चुप। आय, हम्म? मेहमान सब खेलरा खानदान के साथ खेलरा फेर देखियो मुंह समार के कहियो बाजले चुप रह गे मेहमान घर में अखन तऽ हम उकैर देबै हम मेहमान सात चुप रहू ना ई जे हमरा उकैर दे रहा कम छी उकटे चुप रह ना दाई कर देबै साधु खा उठा के ए, साधु खानदान के उकैर हमरा दे। बेसी अथी नहि देखाउ। गाँव नहि देखाउ। है? की बुझै छियै भऽ गया कहीं के है? ये हम मुंह के ताके चला जाओ के घर में भाग लगा जाओ चुप रहने के हमरा झगड़ा करे शरीर के दे हमरा दे भौजी, हाथ हाथ करे एना सुनू। हाँ। की कहै छी? अहें बात पर हम आयल छी एतऽ अहाँ जे कहलियै फोन कऽ के तें हम एलू नहि तऽ हम किन्नो नहि आबै वाला छलू यौ हम इएह समझलियै ना, हम गारंटी लै छी ना कि हम अपन ननद के ठीक कऽ देबै बात विचार हम करे दियै ने ओकरा से है तऽ इएह सिखेलियै अहाँ इएह सिखेलियै पढ़ेलियै से तो नहि तो ओकरा गारि दिए मारिए यौ कनि मुडियल आदमी छै कनि ज्यादा बजऽ लागै छथिन उ बुझलियै हम सब समझाबै छियै तू एक गप बाजै हमरा ना की समझाबै छियै जो तो नेना पढ़ा हर पबनी में लोग अपना बहू के जाय साड़ी साया ब्लाउज खरीद के दै है आ हमरा देलक एक ने दाय। बिरला जा बेला जा हाँ? नहीं तो ए, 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 घर में ले जाओ, घर में ले जाओ, घर में ले जाओ। सतवाना पुरखा के खानदान में तो आ जाओ वाह, देखलियौ। बहन है ई। हद से ज्यादा भेल जाय है कना समझाबो दियौ ने कते हद से ज्यादा स्थिर रहथि एना नहि अथी करती यही ढोरिया दाइ सुनू की ने। कहै छी का कहलहुँ एना जे करबै आ मेहमान जे छोड़ के चलि जायत आ नहि रखत तखन नीक तऽ लगत की भऽ जेतै आँय भऽ जेतै गाँव समाज हमरो एहि मर्दबा से मन उबि गेल हन एना हमरो नहि से होइ छै। दोसरा चाही तो रह मौगी रह तू नहीं रह में देखै जो कते दिन रह जा रह यौ मेहमान जो ना रह, रे, रह। जो ना रह ना तो। पंखा जो ना हाँ गे जाय जब गए हमरा घर के बाऊ हो जेतै शांत रह ना शांत रह ना है ये बार बार तोरा शादी बियाह कर दियो बार बार बाबू 5 कट्ठा बेचला हमरा बियाह में एक बेर आरो जे 5 कट्ठा बेच हाँ, दो फक्कर बना दे हमरा हमरा फक्कर दोसरा बना से दे कह दो हमें बना दे तू नहीं फक्कर रहब। हमरा। हाँ कह ले वैसे कह ले ही फक्कर बन जा तोरा शादी बियाह क के तोरा हम अखन के खेत बेच फट्टा देली। से मम के कनिया की देखै छी? हमरा? हो गए रे बन्हा कोता हमरा फट्ठा से बाप रे बाप रे हे गई देख लियो देख लियो बड़का बड़की भऽ जाता है की की बुझे की बुझे कनिया छिनु छिनु जा ये पकड़ू ना का बन्हा पोता गई दाई गई दाई गई दाई की बुझे छी के बुझाइ है हाय नहीं लागे छी हंसी आ घर में ले जाओ एकरा घर में ले जाओ का ठीक है ले जाओ घर में घर में जाओ नहीं कि न लजा हम पाँच बेटी के अपन राखू पाँच बैठो हम चलू पाँच पाँच माँ पाँच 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 कनिया अहाँ ओकरा घर में जाओ ले जाओ हम समझाबै छी ले जाओ घर में चुप रे मुंह घर में जाओ। के देबो तू घिनौनिया बेटी भऽ गेल तू बुझली केहन जे छै से गलबजनिया भऽ गेला हे कहैया छोड़ दे दाइ तऽ कते खराब एक तऽ तू एना करै छी तऽ छोड़ दे देमे कोनो गम नहीं है हाँ एहनो कहि भेलै हम लोग बियाह एके बेर में करे 10 बियाह करे में नीक लागैया बताउ तऽ किया हम आँय हम हुनका कहलियनि कि अपन ननद के हम नीक से समझा तमझा के भेज देब अहाँके संगे तऽ अहाँ एना किया करै छियै कभी नीक लागे हो तोरा नीक लागे हो बाप के पगड़ी उछाल दे उछाल दे बाप के पगड़ी बात करे कहीं हो के नहीं छोड़बा तू सब हमरा तऽ हम की करिया हमरा में तकलीफ है आँय? चिंता नहीं करथिन। तोरा अपने तकलीफ होता पाहुन के बुझे नहीं ना। एहने बेटी है अहाँके। अहाँके लैला आयला हन तऽ अहाँ शांति मूड रहू ने, चलि जायब मेहमान के संगे। सब बात कहियो कबूल करतै, हमरा जे जे मांग होतै से से पूरा करतै, तब तक राजी रहबै। तऽ बाज न गए मोगी, बाज की आ नहि तोरा तकर की राजी हम होकर? नहि रहबै। कथी मांगे? की होकर मांग तू बाज? ए, कथी ता दिक्कत हुआ आप, कथी दिक्कत हो से अखन कहता? हम माय बाप छियौ, भौजाइ छौ, की तोरा दिक्कत हो छलौ से आइ तक तू हमरा खोलि कऽ हमरा नहि कहलियै कही छौ जे महीना से। दूध के उठाना लगा देतै 2 किलो का। हाँ तऽ से बाजू। देखियो एतबा टा बात 2 लाइ किलो के देखियो दूध के उठाना, हॉर्लिक्स के डिब्बा अलग चाही, हाँ। सठौरा के दवाई अलग चाही, हाँ। डिस्को रेंट अलग चाही, हेम पुष्पा अलग चाही, आँय? आ सब ई दवाई देतै व्यवस्था तऽ हमर देह रहत भरल पूरल, देह तऽ किया देह हक हकेत नहि, हाँ। मन फक फकेत नहि, आँय? तब ने हम काम करे में ठो ठो। हाँ, हाँ, ये किया मेहमान ठीके हमर बेटी कहि रहल छथिन, कम आ हम काम करै छियै, ओहिमे केना ताव घरमे नहि काम पबै काज छियै। करतै? आइ तऽ ई देह केना और चढ़ाउ रहतै? ना, और चढ़ा बढ़ा शांति से दियौ ना बात बेटी के। करी दाई, शांति से ना कि झगड़ा कऽ के। आय से कहता एक एक साल से यहाँ बैठल जा, अब बुढ़वा बुढ़िया जिंदा हो तब ना तू रह चाही। बुझि जेथिन अब मर बात। जेबो तऽ कहाँ रहबी? देखियौ तऽ हमरा भौजाइ के आइ सएह दै है तब ने जे सिंगा पेटा कऽ के छम छम कऽ रहलै हँ। दाइ, चुप रह। आ हम बतरनी खतरनी अहाँ नहीं करी। नीक से रहबै तखन दोसरे देब। मर्दाबा दे होकन, हम देखनी दोसर मर्दाबा के तऽ रखने छै, तें दैत हेतौ दोसर मर्दाबा। हम नीक से छियै तखन ने हमरा दै छै। कहियौ सब बात हमर करतै पूरा। सुनलियै ने सब चीज जे जे हमर बेटी कहते आनि कऽ देबै। अरे आ लड़ाई कोनो झगड़ा बात केला होय से कन की है? आस्ती से होय कन। सही कहै है आँय? मेहमान, गलत नहीं कहै है। मेल मिलाप से कोनो दाइ, बात होय कन। जा तू साउस के माय जगती समझिह आ ननैद के बहिन जगती समझिह, आ मुँह नहीं लगैयो, टाइम से खाना बनैयो आ हाँ। दिहो। सब कुछ देतै? हाँ, सब चीज देतै। सब कुछ देबै? हाँ, हो ये गए तू से बुझबी हमरा तो तोरा सब कुछ देबो। तऽ चलू। तू हमरा से न बुझै छी, चल, तें तब ने हमरा तोरा कोनो दिक्कत खरीद नहीं है, के तब दै छी। हमरा रहे में कोनो दिक्कत नहीं। कनिया, हाँ बाबूजी। कनी सामान वामान पैक कर दे दाई के। है, माय खा लोग- खा पिए ला कऽ दैयै। दाइ। हाँ। हले बैठ, तोरा हम देखाबै छी। कहलियौ कि एहिमे जे छै छोहारा छौ आ किशमिश छौ, बुझलिही? रहा दीन जल्दी देलही से। सब देखा दै छियौ। रहै दे। गे अपन सामान किया तू देखेबही? रहै दे तुनु आमे, ठीक है? सब सामान एकर दादा या पुरखा जोड़ के देतै। कहलियौ कि जे सेव छौ, संतरा सब छौ आ किशमिश छोहारा सब अरे मोदक जे के घर सामान देतै छै। मान खरीद देतै बुझलिही? ना, रहै दे जा। तुनु। ला। लिअ मेहमान। समझा देलियै? हाँ, हाँ, समझा देलियै। हाँ तऽ आइ दिन के बाद ई नैहरा नहि टपि सकैया। लेकिन सुनू ने, केनाहु जोरसँ नहि बजबै, अखन लव लोग तारि छै ने, आ धीरे धीरे जब बाल बच्चा हेतै, बसर रसऽ लगतै तऽ सब अपने बात के बर्दाश्त करतै। लिअ मेहमान। भौजी एहिमे समोसा सब छै, जिलेबी सब एखन राखि गे दाइ, गे दाइ। मैया गे मदोदारी। आहा। चुप रह, बाबू के भेजब। गे बहुत दिन के बाद जाइ छी ससुरारी। ये भौजी, ये भौजी। लिअ मेहमान। यहाँ के बिना हम केना रहबै ये? चुप न दाइ। नीक जकाँ रहब। हो दाइ, साँझ पड़ि जेतऽ, जा सबेर सकाल जा। हाँ बाबू, हाँ बाबू। गे झगड़ा झाटी नहीं करिया बेटी। तोहर क्रिया खा के कहै छियै हम नहीं झगड़ा आब करबै। आब तऽ दुनू सेब होके समझौता भऽ गेलै ना। जा दाइ, जा। चलू अब किया कानै छी? नहि कान। मेहमान साइकिल साइकिल के सोझ कर। नहीं कान दाइ, नहि माथा कानू दुखै दाइ। तऽ। मेहमान एलियै तऽ एगो टेम्पू कहलकै रहे ने। सीधे चलतथि ना, चौक पर बैसू ना। मार जाके है इधर है तऽ ओथी बैसू। है का। अच्छा बैसू दाइ, बैस जाउ। ठीक से लऽ जाथिन हमरा। नहि कानू न दाइ। दाइ नीक नहि से कानू ना, गाँव घर में देखते तऽ कहते चुना लाल के बहू काने चाहे कन। आ सुन ने, जइए तऽ मुँह झाँपि लिहे, ससुरारि लग जइए। बाय बाय भौजी। हाँ, बाय बाय जाउ। चलू। चल।